हम अहाँक स्वागत एक बेर फेर अहीँक पसन्द करऽवला कार्यक्रम आशा की ज्योतमे कऽ रहल छी। पछिला अध्यायमे हमरा सब अध्ययन कयलहुँ हेँ जे महाप्रभु अपन लोकक लेल ई व्यवस्था कयलथि जे अहाँ सब एक कोढ़ीक साथ कोन तरहक व्यवहार करब जे व्यवस्थाक रूपे नीक होइत आओर अहाँ महाप्रभुक महिमामे बनल रहब, अर्थात हुनक इच्छा अपना जिनगीमे पूरा करैत रहब। आगू हमरा लोकनि देखब जे पिता परमेश्वर बता रहल छथि कि कोना कऽ हमरा लोकनि परमेश्वरक व्यवस्थाके मानि कऽ अपना जिनगीके खूब सुसंगठित आ खूब मीठ सेहो बना सकैत छी। हमर भाय बहिन, हमरा सब अपना जिनगीके कहियो कहियो अपने गलतीके कारण एतेक कड़ुआ बना दैत छी, एतेक तीत बना दैत छी जे हमरा लोकनि एहि जिनगीके प्रासंगिक बातक नहि बुझि सकैत छी। आब जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ खोलि लिअ लैबे व्यवस्थाक पोथी तकर 15 अध्याय। एहि अध्यायक जे तीनटा मुख्य बात अछि तकरा हम अहाँके पहिने बता दैत छी जाहिसँ अध्ययन करैमे खूब नीक होइत। पुरुष जातिके किछु ज्वलंत आओर मुख्य समस्या। दोसर बात अछि स्त्री जातिके किछु ज्वलंत आओर मुख्य समस्या। तेसर बात भेल मनुख जातिके किछु मुख्य समस्या आ तकर निवारणक उपाय। इएह तीन बातक ऊपर पिता परमेश्वर एहि पोथीमे वा एना कहियो कि एहि अध्यायमे बतेने छथिन। हमरा सब लगभग एहि बातक सीख चुकल छी जे हमरा लोकनि कोना कऽ परमेश्वरक दृष्टिमे पवित्र बनि कऽ अपना जिनगीके निरंतर लगातार प्रभुके प्रवाहमे बहाबी। निवारण आओर समस्याक समाधान ओहि सबटा बातक लेल हमरा लोकनि पूर्ण रूपेण प्रभुके ऊपर आसरा राखी, अर्थात प्रभु यीशु मसीहके दृष्टिके अपना दिस आनैके कोशिशमे लागल रही। हमर भाय बहिन, जँ एहि तरहक प्रयास अहाँक जिनगीके अछि तऽ हम कहब अहाँसँ नीक केओ लोक नहि छथि। तैं प्रभु परमेश्वर कहैत छथिन कि मनुख जाति हमरा दृष्टिमे महान अछि आ हुनका हम विशेष रूपेँ अपना स्वरूपमे निर्मित कयने छियनि। एहि बातक हमरा लोकनि पहिल पोथीक अध्ययनमे सीख चुकल छी। तकरा बाद हमरा सब देखलहुँ हेँ जे कुष्ठ एकटा एहन रोग होइत अछि जकरा देख कऽ, जकरा विषयमे सुनि कऽ सब केओ घबराबै छथि वा एना कहियौ कि कुष्ठ रोगीके सब केओ नीक दृष्टिसँ नहि देखैत छथिन। एहन बहुत कम लोग छथि जे कुष्ठ रोगीके देख कऽ कनिक दया हुनका ऊपर देखाबै छथिन, किएक तऽ कुष्ठ रोगीके देखलाक बादे हमरा लोकनि एहि बातक मानसिकता तैयार कऽ लै छी कि ई मनुख जरूर कोनो ने कोनो पैघ पाप कयने छथि तैं हिनका कुष्ठ भऽ गेल छनि। एहि बातक आधार हमरा लोकनि गामोपर सुनैत रहैत छी। एहि तरहक मानसिकता हमरा लोकनि गामोपर सेहो सीख सकैत छी वा एना कहियौ कि गामोपर हमरा लोकनि एहि तरहक मानसिकता राखैवला मनुखसँ मुलाकात वा भेँट कऽ सकैत छी। मुदा ई बीमारी स्वयंमे एकटा बीमारी अछि तकरा ऊपर घृणा करबाक लेल नहि, मुदा हुनका लेल प्रार्थना करबाक एहिठाम आज्ञा पिता परमेश्वर दैत छथि। आब देखियौ पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक ऊपर बहुत पहिनहिए वा एना कहियौ कि हजारों बरख पहिनहिए एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल छैक कि एहि समस्याक समाधानक हेतु अहाँ परमेश्वरक याचकक लग जाउ आ ओ अहाँक लेल प्रार्थना करताह, तहन अहाँ मिलापवला तम्बूमे प्रवेश कऽ सकैत छी। एहि तरहक व्यवस्था पिता परमेश्वर मूसाक माध्यमसँ हमरा सब गोटेके देलनि। विशेष रूपेँ ओ इस्राएली लोकक एहि बातक बताबैत छथि कि जँ अहाँमे सँ केओ कोढ़ भऽ गेल छथि वा केकरो जँ एहि बीमारीक शिकार बनि गेल छथिन तऽ ओ याचकक लग जा कऽ एहि बातक विषयमे पहिने चर्चा करी कि देखियौ हमरा लागैए हमरा कोढ़ भऽ गेल अछि, तहन हुनका लेल की विधान ओहिठाम रहैक तकरा याचक हुनका बता कऽ हुनका शुद्ध करैके जे मार्ग रहैक, जे बाट रहैक तकरा दिस ओ लऽ जाइत रहथिन। ई याचकीय प्रक्रिया के एकटा महान बात बा एना कहियो कि महान कर्तव्य रहनि जे याचक सब खूब ईमानदारी के साथ, खूब सच्चाई के साथ, खूब प्रभुक भक्ति में रहि कऽ एहि बातक ओ सब करैत रहथिन। सर्वकालिक सत्य यैह थिक जे परमेश्वर सँ बढ़ि कऽ केओ नहि छथि आ नहि परमेश्वर सँ बढ़ि कऽ केओ भऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, हमरा सभक जवानी, हमरा सभक बचपना, हमरा सभक बुढ़ापा कहियो ने कहियो खत्म भऽ जायत, मुदा पिता परमेश्वर जे साक्षात छथि ओ सब दिन सब काल मे मनुखक सामने साक्षात्कार भऽ कऽ हुनका देख सकैत छथिन। अर्थात मनुख जाति के पिता परमेश्वरक साक्षात्कार सब काल मे भऽ सकैछ। एहि बातक एहि अध्याय मे विशेष रूपेँ जोर दऽ कऽ बताओल गेल छैक। प्रभु परमेश्वर मूसा और हारून सँ कहलनि, एहि पोथी के पहिल पद अछि कि प्रभु परमेश्वर मूसा और हारून सँ कहलनि। की कहलनि तकरा अहाँ कनेक आगाँ देखब। हमरा सब देखैत सकैत छी कि पिता परमेश्वर मूसा और हारून दुनू के कहलनि, बा एना कहियौ कि दुनू के बजा कऽ कहलनि कि यौ अहाँ सबके जे काज हम दऽ रहल छी, की अहाँ ओहि काजक कऽ रहल छी? की जे काज हम अहाँके जेना बतेने छी ओहि तरह अहाँ हमर बातक, हमर आज्ञाके मानि रहल छी बा अपन लोकके बता रहल छी? अध्याय 14 मे जतऽ कोढ़ रोगक सम्बन्धमे जे विधानक बतायल गेल छैक, ओहि विधानक प्रभु परमेश्वर एहि विचारधारासँ जोड़ि रहल छथि कि जे केओ कोढ़ी छलाह, मुदा परमेश्वर जहन हुनका शुद्ध कऽ देलखिन, अर्थात हुनक रोगसँ हुनका मुक्ति प्रदान कऽ देलखिन, तहन ओ छावनीक भीतर आबि सकैत छथि, अर्थात पिता परमेश्वरक मंडलीमे आबि कऽ सम्मिलित भऽ कऽ पिता परमेश्वरसँ आराधना आ विनती कऽ सकैत छथि। मुदा जाबे धरि ओ शुद्ध नहि होइत छथि, ओ छावनीक बाहरमे कतहु एकान्तमे रहताह। एहि बातक ओहि कालमे विधान बनायल गेल रहैक। हमर भाय बहिन, इब्रानियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 14 पदमे और 15 पदमे अहाँ देख सकलहुँ हेँ कि ओतऽ पिता परमेश्वर मनुख जातिके जे बात बहुत पुरना नियमक कालमे बतौने रहथिन, ओहि बातक ओ पुनरावृत्ति कऽ रहल छथि। तहन मनुख जातिके प्रेम आ हुनक प्रेमक प्रासंगिकता आ तकर प्रेमक नदीक बहोनाइ, एहि सबटा बातक प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा कऽ पूर्ण कऽ देलखिन। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहक शोणित जे बड कीमती रहैक, बड दामी रहैक, ओहि शोणितके प्रभु यीशु मसीह अहाँक लेल, अहाँक पापक निवारणक लेल बहा देलखिन, जाहिसँ अहाँ उद्धार पाबी आ समस्त मनुख जाति पिता परमेश्वरक धन्यवाद कहनि आ हुनक गुणानुवाद सेहो करैत रहनि। 18 पदमे सेहो एहि बातक बतायल गेल छैक आ दोसर आ तेसर पदक जँ अहाँ देखब तऽ ओतौ एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल छैक। इजरायलीके बाजियौक, जिनका जितना मे हुए तहन ओ सब ओहिके लऽ कऽ हुनका अशुद्ध जे छलाह लऽ कऽ शुद्ध करबाक लेल आनैक। एहि बातक आज्ञा पिता परमेश्वर दऽ रहल छथि, किएक तऽ नहि तऽ ओ बहैत हुएक बा बहनाइ बन्द कऽ देने हुएक, हुनका सभक अशुद्धताक बनल रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पुरुष जातिक लग जे बात शारीरिक रूपे अशुद्ध करैत अछि, तकरा ऊपर पिता परमेश्वर बता रहल छथिन कि जँ अहाँ शारीरिक रूपे अशुद्ध भऽ गेल छी तऽ तकर निवारण पहिने करू आ तकरा बाद पिता परमेश्वरक मंडलीमे आबि कऽ हुनक गुणानुवाद करू। अर्थात एहिठाम शारीरिक सुन्दरता अर्थात शारीरिक शुद्धताके विषयमे बतायल गेल छैक। सुन्दरता हम एहिठाम एहि द्वारा बाजलहुँ हेँ कि मानि लियौ कि जे शरीर प्रभु परमेश्वर अहाँके देने छथि, ओहि शरीरक जँ अहाँ खूब नीकसँ रक्षा नहि कऽ रहल छी, तकर मतलब इएह भेल कि पिता परमेश्वरक मन्दिरक रक्षा अहाँ नहि कऽ रहल छी। तैँ अपन देहिक रक्षा पिता परमेश्वरक मन्दिरक बुझि कऽ करैत रहू, किएक तऽ अहाँके हृदयमे पिता परमेश्वर निवास करैत छथि। हमर भाय बहिन, अहाँ सुनि कऽ घबरायब नहि। अहाँक देही पिता परमेश्वरक मन्दिर अछि। एहि बातक पवित्र पोथीमे बतायल गेल छैक। एहि बातक अहाँ कुरिन्थियोक पोथीमे देख सकलहुँ हेँ, पढ़ि सकलहुँ हेँ आ मनन सेहो कऽ सकलहुँ हेँ। जतेक जाति पाप करैत रहथिन, एहिठाम जातिसँ मतलब भेल मनुख जाति। अहाँ कनेक एहि बातक अस्पष्ट जकाँ नहि लेब आ नहि तकर घोषणा सेहो करब, किएक तऽ कहियो कहियो हमरा सब पवित्र पोथीक वचनक कनेक दोसर जकाँ लऽ कऽ आ तकरा गलत जकाँ हमरा लोकनि स्पष्टीकरण दऽ दैत छी, से बात नीक नहि होइत। लूका अपन सुसमाचारमे कहैत छथि कि जे केओ परमेश्वरक बुझि कऽ आगाँ बढ़ि रहल छथिन हुनका जिंदगीमे महान काज भऽ सकैछ। ओ अपन आँखिसँ एहि सभटा बातक देख सकैत छथि, मुदा जे केओ पिता परमेश्वरक वचनक अनेरे लै छथिन हुनका एहि सभटा बातक ज्ञान नहि हेतनि। एहिठाम हमरा लोकनि जे देखैत छी जे पिता परमेश्वर हमरा सब गोटेके विशेष रूपे पुरुष जातिके चेतावनी दऽ रहल छथि, बेर बेर चेतावनी दऽ रहल छथि कि अहाँ सब अपन देहीके रक्षा करू, तकरा शुद्ध राखू, जाहिसँ पिता परमेश्वरक मन्दिरमे अहाँ प्रवेश कऽ सकी। कोनो अनर्थकारीके संग कोनो तरहक दोस्ती वा समझौता नहि करी। पापक संगे अहाँ जायके कोशिश नहि करी। एहि तरहक श्रद्धा अहाँक जिंदगीमे रहबाक चाही। जँ एहि तरहक श्रद्धा अहाँके लग अछि तऽ निश्चित रूपेण अहाँ पिता परमेश्वरक मन्दिरमे आबि सकलहुँ हेँ। जिनका प्रमेहमे छनि वा एना कहियो भऽ गेल छनि, ओ एकटा बात अछि, किएक तऽ ओ शारीरिक बात थिक। तहन अहाँ तकरा शुद्ध होयबाक धरि अपन देहीके शुद्ध करू आ तकरा बाद पिता परमेश्वरक मन्दिरमे प्रवेश करू। आ जे केओ हुनक बिछौनाक स्पर्श करताह ओ अपन वस्त्रक धोइ कऽ शुद्ध जलसँ स्नान करैक आ साँझ धरि अशुद्ध ठहरल रहैक। एहिठाम पिता परमेश्वर एकटा विधान बता देलखिन कि जँ शारीरिक रूपे अहाँ अशुद्ध भऽ गेल छी तऽ भिनसरसँ लऽ कऽ साँझ धरि अहाँ अशुद्ध बनल रहब। दोसर दिन अहाँ पिता परमेश्वरक मन्दिरमे आबि सकलहुँ हेँ। देखियौ, ई पिता परमेश्वरक नियम रहैक, तकरा केओ नहि तोड़ि सकैत छथि। आ जिनका प्रमेह हुएन आ जे ओ जाहि वस्तुक ऊपर बैसल हुएक आ ओहिमे जे केओ बैसल छलाह ओ अपन अपन वस्त्रक धो कऽ जलसँ शुद्ध करैक आर साँझ धरि अशुद्ध ठहरल रहैक। आ जिनका प्रमेह छनि आ हुनकासँ जे केओ छुआ जाइक ओ अपन वस्त्रक धोइ कऽ जलसँ स्नान करैक आ साँझ धरि अशुद्ध ठहरल रहैक। एहि बातक अहाँ चारिम पदसँ लऽ कऽ सातम पद धरि पढ़ि सकलहुँ हेँ। एहिठाम बीमारीक गंभीरताक और प्रेमहक विषयमे प्रासंगिकताक विषयमे बतायल गेल छैक। आजुओक जिंदगीमे एहि बातक प्रासंगिकता अछि। मानि लियौ जँ अहाँ शरीर रूपे अशुद्ध छी, मानि लियौ जहन अहाँके देहिए अशुद्ध अछि तऽ अहाँ कोना पिता परमेश्वरक मन्दिरमे प्रवेश कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक ऊपर ताहि कालमे विशेष रूपे जोर देवल गेल रहनि। हमर भाय बहिन, पिता परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ खूब नीकसँ रहू, अहाँक जिंदगी खूब नीकसँ रहैक, अर्थात अहाँ पिता परमेश्वरक कोनो बातक अनेरे नहि, मुदा खूब नीकसँ लऽ कऽ आगाँ बढ़ैत रहू। जे केओ हुनका छूतनि, जिनका लग प्रमेय छनि, ओ आ जाहि वस्तुक ओ स्पर्श करताह ओ दोनो अशुद्ध भऽ जेतीक। एहि तरहक आज्ञाके प्रभु एहिमे बता रहल छथि। तहन अहाँ देख सकलहुँ हेँ कि जे प्रभुमे सावधानीक बड आवश्यकता अछि। जँ अहाँ सावधानीक जिंदगी प्रभुमे नहि बिता रहल छी तऽ ई अहाँ नहि बुझियौ आ घमंडमे अहाँ नहि रहू कि प्रभु अहाँसँ खूब प्रेम राखैत छथि। हमर भाय बहिन, जे केओ परमेश्वरक आज्ञाक नहि मानैत छथि तऽ कहियो पिता परमेश्वरक आशीष हुनका जिंदगीमे नहि भेटतनि। एहिमे कनिको संदेह नहि थिक आ तकरा ऊपर संदेह करबाक कोनो प्रश्न सेहो नहि अछि, बा एना कहियो कि कोनो तरहक गुंजाइश ओहिमे नहि अछि कि अहाँ अपवित्र रहि कऽ पिता परमेश्वरक खुशी कऽ सकलहुँ हेँ, आनन्दित कऽ सकलहुँ हेँ, प्रसन्न कऽ सकलहुँ हेँ। ई बात कहियो संभव नहि थिक। प्रभुके प्रगट होयबाक काल धरि हमरा सब गोटेके जरूरत अछि कि परमेश्वरक आज्ञाके मानि कऽ आ हुनक बाट जोहैत रही। ई बात सिखनाइ बड जरूरी अछि। जँ अहाँ हमर भाय बहिन एहि बातक नहि सिखलहुँ हेँ तऽ हम इएह कहब कि अहाँ पिता परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकलहुँ हेँ। मुदा लुका कऽ पाप करबाक कोनो बात नहि अछि। मानि लियौ जँ अहाँ लुका कऽ पाप कऽ रहल छी, कतौ जँ एहि तरहक अहाँके मानसिकता अछि, तऽ ई अहाँ कहियो नहि बुझियौ कि लुका कऽ कयल गेल पाप पिता परमेश्वर नहि जानैत छथिन। भऽ सकैछ कि ओहि पापक अहाँके लोग नहि जानत, अहाँके माय बाबू नहि जानत, अहाँके दोस्त मित नहि जानत, अहाँके गाम समाज नहि जानत, से भऽ सकैछ। मुदा परमेश्वर ई सबटा बातक जानै छथिन कि अहाँ कतऽ पाप कयलहुँ हेँ, कोन ठाम पाप कयलहुँ हेँ, कोन कालमे पाप कयलहुँ हेँ, कोन दिनमे पाप कयलहुँ हेँ, ई सबटा बातक ज्ञान प्रभुके छनि। तहन आगूके पदमे एना बतायल गेल छैक कि जिनका प्रमेह छनि आ जँ ओ कोनो अशुद्ध मनुखके ऊपर थूक देक वा एना कहियो हुनका ओ स्पर्श कऽ देन वा हुनक थूक पड़ि जाइक तऽ ओ अशुद्ध भऽ जेताह। मुदा हुनको लेल अभी व्यवस्था बनायल गेल छैक कि ओहो खूब नीकसँ शुद्ध जलसँ स्नान कऽ कऽ साँझ धरि अशुद्ध ठहरताह। जिनका प्रमेह छनि आ जाय सवारीक वस्तुक ऊपर ओ बैस कऽ अशुद्ध कयने छथि तऽ ओहो वस्तु अशुद्ध भऽ जेतैक। देखियौ कतेक नियमके एहिठाम बतायल गेल छैक कि जाहिसँ मनुख जातिक बीमारी एक गोटेसँ दोसर गोटेमे नहि पसरैक। एकर इएह आत्मिक विधान रहैक, इएह एकर असलीमे पहचान रहैक। मानि लियौ अहाँके कोनो तरहक एहन बीमारी अछि जाहि बीमारीसँ अहाँ दोसरोके ओहि बीमारीके पटा सकै छी, तहन पिता परमेश्वर कहै छथिन कि हुनका छावनीसँ बाहर रहैके आज्ञा अछि। हुनका कहियौन कि उस छावनीमे नहि रहताह। देखियौ पिता परमेश्वर कतेक नीकसँ मनुख जातिक समाजक व्यवस्थित कऽ रहल छथि। ई सबटा बात इसराइली सभक जिंदगीमे भऽ रहल छनि। अखन धरि ओ सब कनान नहि पहुँचल छथि। अखन धरि ओ सब कनानक बाटेमे छथि। मुदा एकटा व्यवस्थित जिंदगी आरम्भ करैसँ पहिनहिए पिता परमेश्वर हुनका सभक एकटा व्यवस्थित ढंगसँ व्यवस्था दऽ रहल छथि, जाहिसँ जे केओ अशुद्ध भऽ गेल छथि हुनका सभक लेल ई जरूरी अछि कि ओ शुद्ध भऽ कऽ पिता परमेश्वरक जिंदगीमे रहैक। आ जे केओ एहन वस्तुके उठाबैक ओ अपन अपन वस्त्रके धोइ कऽ जलसँ स्नान करैक आ साँझ धरि अशुद्ध ठहरैक। आर जिनका प्रमेह छनि आ ओ अपन हाथ बिनु धोनहिए कोनो वस्तुके छुएक तऽ ओ अपन वस्त्रके धोइ कऽ स्नान कऽ कऽ रहैक आ साँझ धरि अशुद्ध ठहरल रहैक। एहि बातक अहाँ 10म आ 11म पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। तकरा बाद पिता परमेश्वर आगाँ बता रहल छथि। आगूक पदमे एना कऽ लिखल गेल छैक, जिनका प्रमेह छनि आ ओ जे कोनो माटिके पात्रके छुएक तऽ ओहि पात्रके तोड़ि दियौन, इएह नीक होयत। आ मानि लियौ जँ ओ पात्र लकड़ीके बनल रहैक तऽ सब तरहक पात्रके धोबल जाइक। एहि बातक सेहो आज्ञा देवल गेल छैक। प्रभु परमेश्वर एहिठाम दैहिक स्वास्थ्यक विषयमे बड नीकसँ बता रहल अछि, जे बात आजुओके युगमे हमरो सभक कालमे प्रासंगिक अछि। केओ एहि बातक एम्हर ओम्हर नहि लऽ जा सकैत छथि। आजुक दिनमे चिकित्सक सब बताबैत छथिन कि अपन देहीके शुद्ध राखू, अपन देहके खूब साफ सुथरा राखू, जाहिसँ अहाँ तरह तरहक बीमारीसँ बचल रहब। एहि बातक ज्ञान एतेक दिन पहिने, एना कहियो हजारों बरख पहिनहिए इसराइली सबके पिता परमेश्वर दऽ देने रहथिन। मुदा मनुख जाति पिता परमेश्वरसँ एतेक दूर भऽ गेलाह कि एहि सबटा बातक बिसरा कऽ अपन अपन डफली आ अपन अपन राग अलापनाइ आरम्भ कऽ देलखिन। तैं पिता परमेश्वर हुनका जिंदगीसँ अलग भऽ गेलखिन आ हुनका जिंदगीमे अर्थात मनुख जातिक जिंदगीमे तरह तरहक दुख आबि गेलैक। यैह बात हमरा सब लोकनि सीख रहल छी। पिता परमेश्वर सबटा बातक अहूँके बता रहल छथि। यूहन्नाक पोथी तकर 15 अध्याय तकर तेसर पदमे आ 17 अध्यायके 17 पदमे एहि बातक व्यवस्था जे बतायल गेल छै, सावधानी बतायल गेल छै, तकरा अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हँ। 24 पदसँ लऽ कऽ 29 पद धरि एहि बातक समाधानक हेतु प्रज्ञा बतायल गेल छैक कि जँ कोनो स्त्री अपन दैहिक अवस्थामे अशुद्ध भऽ गेल छथि तऽ हुनका जरूरी छनि कि ओहि काल धरि, जतेक काल धरि ओ अशुद्ध रहै छथि, ओ पिता परमेश्वरक मन्दिरमे प्रवेश नहि करैक। मुदा जहन ओ शुद्ध भऽ जेती तहन ओ पिता परमेश्वरक मन्दिरमे प्रवेश करती आ जे विधान बतायल गेल छै ओहिठाम बलिदानक, से बलिदान ओ करती। हुनका एहि कालमे अर्थात ऋतुमतीक कालमे एहि सबटा बातक विधान बतायल गेल छैक। एतबे नहि, जाहि बिछौना पर सुतैत छली तकरो पिता परमेश्वर आज्ञा दै छथिन कि अलग कऽ कऽ तकरा शुद्ध बनाबैके कोशिश करू, तकरा खूब शुद्ध जलसँ धोइ कऽ आ पवित्र करू। ई सबटा बातक आज्ञा पिता परमेश्वर दऽ रहल छथिन। आ जहन ओ स्त्री अपन ऋतुमती कालक अवस्थासँ उबरि गेली तहियासँ ओ शुद्ध भऽ कऽ पिता परमेश्वरक मन्दिरमे प्रवेश कऽ सकैत अछि। एहि बातक विधान बतायल गेल अछि। तहन देखियौ, एहि बातसँ हमरा लोकनि जँ वैज्ञानिक दृष्टि एहि पर डाली तऽ देख रहल छी जे हमरा लोकनि शुद्ध रहब आ पिता परमेश्वरसँ सेहो संगतिमे बनल रहब। तहन अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल हमर भऽ रहल अछि। तहन आखिरीमे इएह कहब कि यीशु मसीहक प्रेम आ हुनक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।